जय मिथिला। हम गुंजन ठाकुर अपने सब गोटेके नमस्कार करै छी। अपने सब गोटेके अपना चैनल पर स्वागत करै छी। आइ चर्चा करब जे बिहारसँ वोट लेनाइ आओर बिहारसँ बाहर जाकऽ लोकके रोजगार भेटनाइ, एहिपर चर्चा छै। अपने सब गोटे ध्यानसँ सुनियौ, बुझियौ, ओहिपर सोचियौ आओर अपने लोकनि वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करियौ। बात ई छै जे नेताजी सब अथिन बिहारमे खाली वोट माँगऽ लेल। मुख्यमंत्री नीतीश कुमार, प्रधानमंत्री देशके नरेंद्र मोदी जी, बिहारमे एखन इलेक्शन छै, कखनो भी आ लोकसभा हेतै तऽ सबसँ पहिले बिहारपर दबा ठोकल रहै छै जे बिहारके हमरा वोट हैत तखन हम केन्द्रमे कुर्सी लऽ कऽ बैसब। बिहार एगो एहन सीट छै जतऽसँ अगर वोट नहि भेटतनि तऽ केन्द्रमे सीट नहि भेटैवला छनि। तऽ अहाँ अपना जनता सबसँ बातचीत करऽ चाहै छी। जनता सब अपने सब सबके सोचियौ जे हम अहाँ सब जे वोट दै छियै तऽ वोट दै छियै हमसब बिहारी मिल कऽ। हमरा सबके नौकरी करऽ लए बिहारसँ बाहर गुजरात, पंजाब, हरियाणा बौआए पड़ैए 10,000, 12,000, 15,000 रुपैआ कमाइके लेल। ई कतऽ तक सही छै? नेताजी, मंत्रीजी, सांसद सब खाली वोट बिहारसँ लेबऽ लए औता, मिथिलाञ्चलसँ लेबऽ लए औता, लेकिन ओहि ओहि जाहि आदमीसँ वोट लेलखिन हँ ओकर घर परिवारके बच्चा ओकर जे छै से 10,000, 15,000 नहि खटऽके लेल गुजरात, पंजाब, हरियाणा जा रहल छै। से किया भऽ रहलैए? मतलब बिहार वोटके लेल जे छै से राखल गेल छै आ रोजगारके लेल नहि। बिहारमे खाली वोट लेबै, वोट बिहारके आ रोजगार गुजरातमे, रोजगार पंजाबमे, रोजगार हरियाणामे। ई की बात भेलै? रोजगार बिहारके मतलब होबाक चाही। वोट बिहारके तऽ रोजगार भी बिहार नहि होबाक चाही। वोट लेबऽ काल ने बिहार सबसँ आगाँ होतै, लेकिन ओहि नेताजी सबके रोजगार देबऽके लेल नहि देखाइ दै छनि जे सबसँ पहिले बिहारके रोजगार दिएगा। किछु लोक छथि, किछु जनता छनि जकरा अकल नहि छनि। हमरा कए दिन भऽ जाइए बहस कतेक आदमी सङ्गे, तऽ ओसभ जे छै से अहाँके हम जे छेड़ दै छियै जे जे वोट बिहारके रोजगार आपके यहाँ गुजरात, पंजाब, हरियाणा में, ये कहाँ तक सही है? हम लोग बिहार से आके यहाँ मजदूरी करें, आप लोग यहाँ बैठ के यहाँ पे आके मालिक बनेंगे? हमसभ छेड़ दै छियै। छेड़ै छी तऽ बस ओहिसँ जे छै से अहाँके ओतयके जे लोकल छै ओ सीधा कहतै कि बिहारमे तुम लोग क्यों नहीं करते हो? क्यों नहीं करते हो? तुम्हारा सरकार ऐसा है, सरकार ऐसा है, केंद्र में चला रहा शासन। सरकार अगर बिहारमे रोजगार देतै तऽ बिहारके आदमी बिहारसँ बाहर आबि कऽ रोजगार केना करतै गऽ? 10,000, 15,000 रुपैआ कमाइके लेल बिहारसँ बाहर कथी लए रहतै? ई चीज सोचबाक छै जनताके। जनता नहि सोचतै तऽ के सोचतै गऽ? हम अहाँ वोट देलियै बन्दी बनाबऽके लेल, मस्जिद तोड़ऽके लेल, हिन्दू मुसलमान करऽके लेल, जाति धर्म बाँटिके वोट लेबाक लेल। तऽ फेर तऽ हेतै कथी? होतै कथी? हेतै बस वएह हेतै। अहीं सब जवाब दिअ हमरा। राम मन्दिरके नाम पर वोट माँगल लए मोदीजी एलखिन तऽ राम मन्दिर बनलै कि नहि बनलै? हिन्दू मुसलमान करऽके लेल वोट भेलै जे सब केओ हिन्दू एकता, सब हिन्दू एक हो जाओ, तऽ फेर ओ हिन्दू एक भेलै कि नहि भेलै? मस्जिदमे जाकऽ मन्दिर, हम अहाँ सबके, हमरा अहाँ सबके जे भगवानक दर्शन करऽके रहैए तऽ हम अहाँ जाइ छी मन्दिरमे जाकऽ भेँट करऽ लए, मतलब दर्शन करऽ लेल भगवानके। अयोध्या जाइ छी, काशी जाइ छी, वृन्दावन जाइ छी जाकऽ मन्दिरमे भगवानके दर्शन करबाके लेल, लेकिन मोदीजी जे छथि हमर देशके प्रधानमन्त्री, हुनका जे भगवानके दर्शन करऽके होइ छनि तऽ ओ जेथिन जाकऽ मस्जिदमे, जेथिन जाकऽ मस्जिदमे मन्दिर खोजऽ लेल जे मस्जिदमे कतऽ मन्दिर छै बैसल। ओ जेता मन्दिर नहि खोजऽ लेल, मस्जिदमे जाकऽ मन्दिर खोजऽ जेता। तऽ देशके प्रधानमन्त्री हमर एहन छथि जकरा मन्दिरमे जाकऽ नहि पूजा कयल होइ छनि, लेकिन मस्जिद जाकऽ तोड़ऽ लेल होइ छनि हुनका। हिन्दू मुसलमान केनाइ, मुसलमान हिन्दू मुसलमान हिन्दू एकता कथी भऽ गेलै? ओहिसँ किछु भेल? ओहिसँ जनताके की फायदा छै? ओहिसँ देशमे नोटबन्दी भेलै, ओहिसँ की भेलै? गरीब जनतामे आर गेलै। कोरोनामे सब रहै परेशान, नेताजी सब चैनसँ सुतल रहथि घरमे बैसल। जनताके किया नहि किछु भेटलै? सबके भगा देल गेलै। रोड पर नहि लाखो आदमी मारल गेलै, हजारो आदमी, लाखो आदमी मारल गेलै। सब किछुमे खाली बजलासँ नहि काज होइ छै, काज करऽ पड़ै छै। केन्द्रमे शासन चला कऽ बिहारके बर्बाद करऽके लेल हमर सबके देशके प्रधानमन्त्री आओर बिहारके मुख्यमन्त्री नीतीश कुमार संगे हुनकर कैबिनेटके पूरा तमाम मंत्रीगण, विधायक, सांसद सब बर्बाद करऽके लेल सबसँ पहिले बिहारेके औता। अपने सब गोटेसँ आग्रह जे एना नहि होबाक चाही। अपने सब सोचियौ जे हमरा बिहारके कोन दिशामे हमर लऽ कऽ जाइके अछि, एखन कतऽ बिहार हमर जा रहल अछि, कोन दिशामे जा रहल अछि। बिहारमे अगर वोट लेबऽ लए औता तऽ हमर रोजगारो बिहारमे होबाक चाही। अगर वोट बिहारके तऽ रोजगार दी बिहारमे। हम अहाँ सब जाकऽ ओहिठिना गुजरात पंजाबमे जाकऽ लेबर मजदूरके काज करै छी, आओर ओतऽ के लोकल आदमी ओतऽ बैस कऽ ओहिठिना मालिक बनल रहै फैक्ट्रीके। किए हम अहाँ नहि मालिक बनि सकै छी अपना बिहारमे आबि कऽ? किए नहि बनब? दौ हमर शिक्षा व्यवस्था सुधारो, जो बच्चा पढ़तै लिखतै, शिक्षा शिक्षित हेतै, ओ काज करतै। समस्त मिथिलावासीके आग्रह जे अपने लोकनि एहि वीडियोके अधिक अधिक शेयर करी। अगर अपने लोकनि यूट्यूबपर देखै छी तऽ चैनलके सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। फेसबुकपर देखै छी तऽ अपने सब गोटे पेजके फॉलो करी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। आओर अपने लोकनि के जय मिथिला, जय मैथिली। धन्यवाद।